सब गोटे के तिला संक्रांति के बहुत रास शुभकामना दैत आइ एकटा बिहन कथा। स्कूल में सोमनाथ सर जी बड प्रसिद्ध छलाह बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान लऽ कऽ। हुनक दुनू बेटी सेहो स्कूल में पढ़ैत छली आ पिता पर बहुत गर्व छलनि जे हमर पिता बेटाके कोनो महत्व नहि दैत छथिन। सोमनाथ किछु दिनक बाद सोमनाथ मास्टर जी कनिया के फेर तेसर बेटिए भेलनि। बधाई हो मास्टर साहब, अहाँक धिया अहाँ तऽ धियाक प्रेमी छी, फेरसँ लक्ष्मीए एली। तऽ बेटी दौड़ल एलनि, बाबूजी बाबूजी की भेलो, भोज करबै ने, गाममे हल्ला भेल अछि, मास्टर जी के फेरसँ बेटी भेलनि, फेर गाममे भोज जगलै, मास्टर जी बेटीके प्रेमी छथि। भाग एतऽसँ, भोज करै छी, बेटी हमर कुल देवत, ई स्कूल नहीं हमर घर थिकै, बेटी जन्माओ और कुल के डुबाओ।